गे माय गे, आइ कते जार लगे है। आ ई त देखी ना लाइटरो काम नहीं करी है, तो केहन लाइटर द देलकै या। ए ई त हमरे गलती, दुकान वाला के बेकारे में दोष लगबी छली हम। ये कथी कर छियै? ये नहीं दिखाई हवा घुरा फूकी छियै। आ देखियो ना लाइटर के तेल खत्म भ गेल है। त अहाँ साँझ के जे हुरा जाइ छी त नहीं होतो। हे बेसी जमाना नहीं चला बुझलियै, तनी हन से आज ना नहीं हुरी छी। त साँझ के हुरब त नहीं उजार लागत। हे एगो हमी खाइ छी, अहाँ नहीं खाइ छी। अरे एगो बात कह दै छी, भर भर दिन घूमित रहै छी, घरे आके हमरा जोरे जबान लगबै छी अहाँ। ये भौजी वो नानी पिताओ ने एगो बात कहै छी। कोन बात कहै छी कहू ना। कोन बात कहै छी? आ एगो चीज हम देखलियै रास्ता में। ये कोन चीज देखली कहब? उ रसीली ना। हाँ हाँ एगो छौरी हाथे सूजन के चिट्ठी देलकै य। आ ये उ रसीली? हाँ। ये हमरा कथी बुझाई है कि उ ना आप चिट्ठी से बात उत करिए, बुझाई बुढ़वा फोन उन छीन लेले है जानू। हाँ ये भौजी छीन लेनी तब ना चिट्ठी भेजलकै य। आ ये आ चिट्ठी उठी पढ़ली कथी लिखले छली से? ये पागल, हम चाव चाव किन के खाइते अबै छलियै ना त दूरे से देखली य। ए पढ़ू के चाही ना अहाँ के, तब ना मजा आईती कथी लिखाइल त छली मागू ओहिमे। में केना जेतिन ये भौजी? त हम क्या न गेली, छौरी छले केस खुलले रखने आ उज्जर छले, हम नहीं चिन्ह लिय। ए कहूं सहेली होते हो। ये एनी आओ ना। कथी भेलै? एनी आओ ना पहिले। केला हल्ला करै छै अहाँ सब? हल्ला करै छियै? ते हल्ला नहीं करै त कथी? ओने बाहर तक आवाज जाइ है। ये ओहने बाहर तक आवाज अहाँ के सुनाइत रही हबा। गांव में कथी भेली से अहाँ जानली है? कथी भेलै से? हाँ उ रसीली नहीं छो। हाँ। से एगो छौरी हाथे ओए सूजन के चिट्ठी देलकै य। चिट्ठी देलकै? हाँ। ए उ त हम बढ़िया जगह जानै छियै। आइए ओकरा दोनों के प्रेम कहानी के बारे में अहाँ के मालूम हबा? त नहीं। अहाँ सब बात जानी छियै, कथी जानी छी कहू ना। गे पागल, ढिमकी के बेटी भुलिया के चिट्ठी पठेलकी या। आइ हो भुल्ली छलै या। हाँ। आइ हो उ त आशा के सहेली है। आइए अहाँ ओकरा चिन्ही छियै नै? हाँ। तो जाउ हमरे साथे पढ़ै छलै या। तो जाउ न ओकरा माई के कह देबै, चलो ना हमहूँ चलै छी। ए हम नहीं जाय। हमहूँ नहीं जाय, जाउ अहाँ। अहाँके के कही हवा जाय के लागी? भौजी अहाँ जाउ, हम जाइ छी घर में। गे माई गे, ई दुनू तेहने है, जानू हमरे जाय पड़ती अब ओकरा घरे, आ जाके ओकर मतारी के सब बात कहि दै छी। ओकर बेटी की की गुल खिलाबे है नै से अब ओकरा मालूम चलतै। आ अही लागी हमर माथा गरम होतै त घरे जाके पिट पिट्टा उठा देबै सीधे। कहलियै झोरा लऽ कऽ आब बाजार जाके त सटि गेलै। कथी भेल कनिया? काका केना छी? ठीके छी। आयौ काका। हाँ। आइ काल्हि देख छी ओनी में अहाँ घुमहु नहि अबै छियै की बात? रे हम तऽ घुमिते रहै छी, लेकिन तोरा घर दिसन एला बहुते दिन भऽ गेल, कोनो विशेष बात है कह ना। यौ काका विशेष बात हमरा आइ हाल फिलहाल में पता चलल। कथी? रुकू ना, मालिक काका नहीं है? हाँ। ओकरा बेटी के वो छड़ा जरे मिलनाइ तऽ बंद कऽ देने है ना। हाँ। ई मालिक के बेटी है तऽ काका की कहू, हमरा तऽ मन करे एहन एहन गार पड़ती ना, सब बाते छोड़ू। हमरा बेटी के हवा फंसा के रखने, अब ओकरे हाथे चिट्ठी पहुंचा पहुंची करे छल ग। ए माने अहीं के बेटी चिट्ठी लऽ कऽ जाइ है? हाँ, आ काका जे जानते तऽ घर पैस के नहीं अइते झगड़ा कर। हे कनिया, कनी बउओ के समझा दीह। यौ काका हम अपना बेटी के कथी समझाए, उ तऽ अखनी बच्चा है। आ मालिक काका के बेटी जुआन जाने बुझे वाला नहीं है, बाप हाटन डाटन करी तऽ नहीं ओना लब लब करबे। तोहर बात तऽ 100 में 100% मिले ह। एक दिन हम वही बाट दने जाइत रही तऽ एगो बचिया के देखलिए एगो कागत लेने, लेकिन हमरा की था कि हिनकरे बचिया होतै। भरि गाँव में अही बात सबके गुलगाल होइत रहै है। दूर हमरा तऽ डरो लगैत रहैया। आ फेर सोचित रहै छियै दोसर के घर में तऽ बढ़ जाइ छलैया मालिक काका हुर फेरा, आब अपना घर में भेलै तऽ कहाँ कुछो करै है। छोड़ कनिया, जे होय के हेतै से तऽ हेबे करतै। से तऽ होतै। आ हमरा नहीं बुझाइया मालिको जे ओहिमे चुकतै। मालिको बहुत पहुँचल आदमी है आ ओकरा पास बहुत विजन रहै है, ताहि दुआरे निमने होतै जे कुछ करतै से। आ हे बच्चा के कनी समझा दह। ए केहन मार मारने छियै ने से ओकरा घर दिसन तकबो लागी 50 बेर सोचतै। हम भी छियै, दोसर कोई थोड़ी है। झोरा लाबऽ ला पठैलिया सटि गेलै। रुकू काका। अच्छा बात हमर सही है। ओहि दिन जे हम शंका केली से सही नहीं, 101% बात सही है। ई सुपतिया छला फोन कैलक, कहलक हम आबि रहल छी मालिक, आबि रहल छी, लेकिन अभी तक ले एहन कोन बात एकरा करऽ के छै? कि ओहिमे के कोनो बात छै कि की छै नहि छै? छोड़ा आयल नहि यऽ, कते देर पहिले फोन करलक, 1.5 घंटा पहिले। की है न है, इहो बेटी के विवाह हमरा बड़ा भारी है रे। प्रणाम मालिक। अरे तू तो हमरा 1.5-2 घंटा पहले फोन कैले छले, आब आबि रहल छै, की मालिक- बात है कोनो? मालिक उ बीच में रामदयाल भेट गेलै, ओकरे जोड़े कनि 2-4 मिनट बात करऽ लगलियै। आ शादी विवाह के समय है ने, तऽ ओहो कहै छलै हमर एकटा बचबा है जे कतौ खोजि देला, ओकरे में कनि घुरिया अच्छा गेल। अच्छा मालिक। विषय वस्तु पे आ, कह की चाहले? कहली मालिक, नरसिंहा के नहि देखै छियै? अरे ओकरा घर पर पठा देले छी। अच्छा अच्छा, घरे पठा देलियै ने। हाँ, कह ना की बात? मालिक बैठ पहिले, बैठ पहिले, बैठ। कथी कह चाहै छै? कहलियै 2-4 दिन से हमरा मन में गुदगुदी जकाँ फील होइया, कथी कहू नहि कहू, कहली कथी? अरे कोन एहन बात छै जे हमरा ला बाजल लेल धुकबुताइ छै? तोरा लेल कोनो रोक छौ खाओ तो निर्भीक भऽ के बोल सकै छै, बोल। मालिक पूरे गांव में गुंधुन गुंधुन करे है आदमी सब, कहाँ दुन रसीली चिट्ठी लिख के ओहि छोड़ा के पठौलकै या। हमर बेटी? हाँ। ओ आब बुझलियै, मोबाइल छीन लेला के बाद ओ चिट्ठी द्वारा बात करैया। एहिके लेल हमरा किछु दोसर रास्ता अपनाबऽ पड़तै। अच्छा। हाँ मालिक। हम्म? कथी सोचऽ लगली? किछु सोचऽ पड़तै। आब हम रहस्य बात बुझि रहल छी, तो एहिमे किछु हमरा सहयोग कर। कहू ना मालिक, अहाँके लेल तऽ हम 24 घंटा तैयार रहै छी करैके लेल। एगो हमर सलाह मानब? बोल ना बोल, नीक सलाह होती तऽ किया नहि मानब? मालिक हम कहलियै जे नरसिंहा के बजाओ आ एगो रसीली के नाम से झूठ फूस के चिट्ठी लिखबाओ आ ओकरा ओहि छौड़ा के पठबाओ। तब की? ओहि छौड़ा के एकटा एहन सुनसान जगह पर बजाओ जे ये कोई नहीं हुई, आ उ छौड़ा रसीली के चिट्ठी देखते मातर आंधी तूफान की तरह दौड़ते होते। एहि बात में तोरा दम छौ, तकर बाद की कयल जाय? तब नरसिंहा के कहि दियौ 2-4 गो छौड़ा के लऽ कऽ जेतै आ वही आर की पार कऽ देतै, ने रहतै बाँस ने बचतै बौसरी। शाबाश, लेकिन ई बात कतौ लीक नहीं होना चाही। कतौ लीक नहीं होतै मालिक। सबके कहबै नकाब लगा दही जाके। लेकिन मालिक जल्दी नरसिंहा के बजाओ, ओकरा बजा कऽ ओकरा जल्दिए खत्म कर दियौ। तो बजले बुझी योजना लागू ओतै मालिक। बस हम फोन द्वारा ओकरा बजा लै छी। हाँ। आ तुरंत निकलै छी। ओतै मालिक। कथी करी यार, समझ नहीं अबैया कुछो ने। मन करी हमरा ई कपार हम फोड़ि लीती अपन। कैला बाबू तू एना कैला, एहन हाल में तू हमरा बाबू छोड़ के चलि गेला। कथी करू नहीं करू, पूरा मजबूर बेबस भऽ कऽ हम कथी करबै अकेले। हो नी रसीली नी बाबू, की करी हे भगवान। एना तऽ हम नहि छोड़बै, अहाँ कुछ न कुछ उपाय करऽ पड़तै। आहो भैया, ई तू कथी करै छह? तू तऽ कहियो नहीं सिगरेट पी छल ह। सब कुछ समय आ परिस्थिति करबी से तोरा नहीं बुझल हो। अब एके गो इहे हमर सहारा रहि गेल। हो भैया, उ सिगरेटो कहूँ सहारा वाला चीज भेलै या कथी भेलो? अहाँ से कह न कि काका बौर गेलो तैला एना करै छह, त ई फेका ई सब पी छकैला। सब बात तऽ तू बुझबे करी छै, आ तैयो जेना अंठिया के पूछी छै कि हम कथी करी, कते हम बेबस भऽ गेल छी अभी ने, से हम ही जानै छी। हाँ हाँ बुझी तऽ छी हम सब बात, लेकिन आप कथी करबो? हम पूरा बेबस भऽ गेल छी। हाँ, बेबस होला से कथी होतो? बेबस होला से तू जिंदगी बर्बाद कर लेबह। कथी तू हमरा कहै छै, जानबे करी छै सब बात रे। एक तरफ बाबू आ एक तरफ हूँ। अरे हम बीचमे पड़ि गेल छी, कथी करू नहि करू हमरा कुछो नहि समझ अबैया। हे तू बेसी हमरा दिमाग नहि खो, तू जो एहिसँ, हमरा छोड़ि दे हमर हालमे, तू जो। समझाबै छियो तऽ तू हमरा कहै छह एले से जो। देखो जब तोरा ओकरा से ओते प्यार भइए गेल छो तऽ ओकरा भगा के लऽ आब, कैला कि एनी कको चले गेल छो तऽ ओकरा भगा के लऽ आब ओकर बाप महतारी से चोरा के। अगर ई तू सच्चा प्यार ओकरा से करै छा तऽ तू ओकरा भगा के लऽ आब, एना बैठला से काम नहीं चलतो। हे हमर दिमाग नहीं चाट, तू जो अतः से, ओहनो हमर दिमाग बहुत खराब है। हम तो जयबे करबे, लेकिन हमर बात तू नहीं मानबा ना तो तू बड़ पछतैबा। भगवान कथी हम करी नहीं करे, हमरा कुछो समझ नहीं अबैया। केहन बीच में आके हम फंस गेल छी, कथी करी, कुछ तो करऽ पड़तै ओना।